प्रिय पार्वती पुत्राय गणेशाय नमो नमः। बंशी विभो सिद्ध करान नव निर्दावा पीतांबरा दरुण बिंब फलादरुष्टा पूर्णेन्दु सुंदर मुखारविंद नेत्रा कृष्णात् परम किमपि तत्त्वमहं न जाने। शचितानंद रूपाय विश्योत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्री कृष्णाय वयं। लाल देह लालीन से अरुधर लाल लंगोर भर्ज देह दान बदलन जय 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 कपीसूर भो। गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देव महेश्वरा गुरुर् साक्षात् परम ब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। भक्ति भक्त भगवंत गुरु चतुर नाम बपुए इनके चरणन बंदन किए नास विघ्न अनेक। सब द्वारन को छोड़ कर आयो तेरे द्वार हे वृषभानु लाडली मेरे और ओम शांति शांति सर्वारिशांति। परम मंगलमय परातर परम ब्रह्म परमात्मा अखिलेश्वर करुणा वर्णालय भक्त वांछा कल्पतरु भगवान नंद नंदन देवकी नंदन जसोदा नंदन श्री कृष्ण कन्हैया के वांगमय मूर्ति भागवत भगवान के चरणारविंद में नमन वंदन करे। जगजननी जगदम्बा शक्ति स्वरूप आदि शक्ति भगवती किशोरी श्री राधा रानी जी के चरण कमल में नमन वंदन। हनुमंत लाल के चरणारविंद में नमन वंदन करे। मां सरस्वती के चरण कमल में नमन वंदन। भगवान श्री बाके बिहारी के चरण कमल में नमन वंदन करे। माता पिता प्रातः स्मरणीय गुरुदेव स्वामी के चरण कमल में नमन वंदन। श्रीमद् भागवत कथा के अष्टम दिवस कथा पंडाल में उपस्थित समस्त भागवत कथा प्रेमीजन, वैष्णवजन, सत्संगी हरिभक्तगण, माता बहिन, बालक वृद्ध नर और नारी, आयोजक कर्ता, कथा परिवार, अमरलाल साह के समस्त इष्ट मित्र, सगा संबंधी, बंधु बांधव, स्वजन एवं समस्त भोर की सीतापुर ग्रामवासी सबको व्यासपीठ से स्वागत, अभिनंदन, राधे राधे। पंडित सुरेश जी महाराज के YouTube channel, Facebook के माध्यम से देश विदेश घर बैसल लाइव प्रसारण के माध्यम से जे भी श्रोता भगवान कथा के रसपान कर रहल छी, अहूँ सबके स्वागत अभिनंदन। आओ कथा से पूर्व भगवान के नाम 2 मिनट ले पुनः आज कथा के रसपान कर। बोलिए भागवत भगवान की जय। जय जय श्री राधे। हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे। ट्रेबल ट्रेबल बोलो ना। हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे। हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे Hare Krishna Hare Krishna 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 Hare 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 Ram Hare Ram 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 Hare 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 Krishna Hare Krishna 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 Hare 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 Ram Hare Ram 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 Hare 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 Ram Hare Ram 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 Hare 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 Krishna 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 Hare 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 Ram Hare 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 Krishna Hare Krishna. प्रेम से बोलिए भगवान की जय। कथा में अपने सब सुनने रहो। कालिया नाग के जमुना में से भगवान रमणक द्वीप भेज दिलखिन। जमुना के जल दूषित हो चुकल रहे। कालिया नाग एतेक विष ओहि में उगेल देने रहे जे भी कोनो जीव ओ जमुना के जल पीबै छली ओकर मृत्यु हो जाए। कालिया नाग ओहि जीव के अपन आहार के रूप में ग्रास करै छै। तै हेतु भगवान कालिया नाग के दंड दिला और ओत से रमणक द्वीप भेज दे। एक दिन भगवान सब ब्रजवासी संगे गैया चरव एलखिन। जखन गैया चरव एलखिन जंगल में आए गेलै। आए के देख के सब ब्रजवासी घबरा गए। अब कोना हम बचब। भगवान कहलखिन चिंता नहीं करू, अहाँ सब अपन नेत्र के बंद करू। भगवान संपूर्ण आग के पान को गेला। किया वेद में भगवान के एकटा मुख अग्नि मुख कहल जाइ छै। मुखादग्निर्रजाय भगवान के मुख से अग्नि के जन्म भेल छै। ताहि कारण भगवान के एकटा वेद मुख और एकटा अग्नि मुख छै। अग्नि मुख के द्वारा हवन इत्यादि कर्म होइ छै। वेद मंत्र वेद मुख के द्वारा वेद के ध्वनि के गुणगान होइ छै। सुखदेव जी महाराज राजा परीक्षित से कहै छथिन, हे परीक्षित सुनू, अब वर्षा ऋतु बीतल, कन्हैया गोचारण करैत करैत वृंदावन जिला कन्हैया के सिर पे मेघमंडल के छाया। वृंदावन के एकटा विशेषता सर्वकाल सुखावहम। वृंदावन में हर मौसम में, हर ऋतु में अहाँ के सुख के प्राप्ति है, आनंद के प्राप्ति है। हम अहाँ साल में एक बेर होली मनेबै छी, हमरा अहाँ अठना एक बेर होली होइया, लेकिन वृंदावन में नित्य होली मनायल जाइ छै, नित्य उत्सव होइ छै, नित्य पाबनि होइ छै। हम अहाँ एकटा जन्माष्टमी एती तऽ कृष्ण के उत्सव मनायब, कृष्ण जन्माष्टमी अछि, चलू कोनो उत्सव भऽ जाय, लेकिन वृंदावन में 12 महीना उत्सव मनायल जाइ छै भगवान के। कहै यह शास्त्र में ई संसारिक जीव अपन उत्सव, अपन बेटा के बर्थडे, अपन मैरिज डे कते खुशी से मनेबैया, जे कि हरेक दिन साँझ बितला के बाद, हरेक दिन सूर्य अस्त भेला पर अहाँ के एक दिन आयु घटि जाइ छै, एक दिन अहाँ के आयु समाप्त हो गेल। सूर्य अस्त भेलै फेर ओजको दिन अहाँ के उम्र घटि गेल, आ तकर अहाँ खुशी में उत्सव मना रहल छी, केक कट छी। शायद वो केक नहीं काट के, उत्सव नहीं बना के ओ दिन भगवान के आराधना करबे तो भगवान अहाँ के जीवन में मंगल कर दे, जीवन आनंदित कर दे। घर में भगवान के उत्सव मनाबी, अपन उत्सव नहीं मनाबी। अपन उत्सव हम अहाँ मनेबै छी, लेकिन भगवान के बिसरि जाइ छी। रे अभागा, तू अपन उत्सव की लेल मनेबै छ? उम्र बढ़ै छौ, घटि रहल छौ। शायद यदि भगवान के उत्सव मनेमा तोरा यदि जीवन में अकाल मृत्यु रहतो तो भगवान के कृपा हेतु तो टल जेतौ। भगवान के उत्सव मना। वृंदावन में सुखदेव जी महाराज कहै छथिन, हरेक ऋतु में, हरेक मौसम में, हरेक दिन, हरेक तिथि के कोनो न कोनो उत्सव मनायल जाइए। भगवान के उत्सव के बहाना याद त आयत, कहुना तो भगवान के स्मरण करब हम। बरसा विगत शरद ऋतु आई, फूले कास सकल मैचा। बरसात के बाद शरद ऋतु अबैया, बरसात में तरह तरह के नदी में पानी अबैया, पानी गंदा हो जाइ छै। शरद ऋतु अबैत देरी एकदम स्वच्छ निर्मल सरोवर, ओहिमे कमल खिलऽ लगैया, जलाशय स्वच्छ भऽ जाइ छै, कमल खिल जाइ छै, हरियाली भऽ जाइ छै। एहन सुंदर वातावरण जे देखलखिन वृंदावन में कन्हैया, कन्हैया के मन मुग्ध भऽ गेलनि, मन प्रसन्न भेलनि। कन्हैया सुंदर बंसी बजलखिन। ई कन्हैया के जे बंसी बजलै, ई बंसी तीनों लोक के मोह लेलखिन। भगवान कृष्ण के बंसी बजला से तीनों लोग मोहित हो गए। जे गोपी अपना घर में बैस के काज करै छलखिन, कान में जी बंसी के आवाज गेलै, ओ काज छोड़ के माधव के स्मरण करऽ लगलखिन। सब भाव बिसरि गेलखिन, सब गोपी गेबऽ लगलखिन। ओहि गीत के नाम छियै बेनु गीत। वरहा पीड़ा नटवर वपु करनया करनिकार विभद्रवास कनक कपीशम वैजयंतीं च माला रन्ध्राणवेणोर्धर सुधया पूरयन् गोपवृन्दे वृन्दारण्यं स्वपदरमणं प्राविशद गीतकीर्ति। बारहा पीडम नटवर वपु। एहि गीत में गोपी कहै छथिन बरहा पीडम नटवर वपु। आखिर बरहा ककरा कहल जाइ छै? बरह मने बरह ककरा कहल जाइ छै? बरहा ककरा कहल जाइ छै? मोर के। बरहा पीडम, बरहा मतलब मोर। भगवान के सिर पे कोन पंख लागल छै? मोर के पंख। बरहा पीडम नटवर वपु। पंख के संस्कृत में पक्ष कहल जाइ छै। पंख, पंख के पक्ष कहल जाइ छै। भगवान निष्पक्ष छथिन, भगवान ककरो पक्ष नहीं लै छथिन। भगवान सबके लेल बराबर छै। भगवान एहि मोर के पक्ष, मोर के पंख लऽ कऽ दुनिया के बतेबऽ चाहै छथिन। लोग हमरा निष्पक्ष समझा, लेकिन हम की करब? हम भक्त के पक्ष लऽ के मानै छी। लोग ते हमरा निष्पक्ष समझैया, लेकिन हम पक्ष धारण करै छी, भक्त के पक्ष। एहि श्लोक में भगवान पक्ष धारण। समदर्शी मोहि कह सब को सेवक प्रिय अनन गति सो। लोग हमरा समदर्शी कहिया, हम पक्ष धारण करै छी। भगवान कहै छथिन जे हमरा शरणागत में अबैया जे भक्त अछि, ओहि भक्त के पक्ष धारण केने बिना हम नहीं रहि सकै छी। भगवान नायक छै ककर? त सुर नायक। जय जय सुर नायक जन सुख सुखदाय प्रणत पाल भगवंता। जय जय सुर नायक कौन है? यदि एतऽ देवता सब जे भगवान के स्तुति केलकनि जय जय सुर नायक जन सुखदायक प्रणत पाल बनता, यदि एतऽ ब्रह्मांड नायक के हितथिन भगवान के जय जय ब्रह्मांड नायक, तब ब्रह्मांड में देवता संगे राक्षसो अबै छै, दैतो अबै छै, राक्षसों के नायक बनऽ पड़तै, राक्षसों के मालिक बनि जैतथिन। आ जकर मालिक कहाँ बनल छियै तऽ ओकरो कल्याण करऽ पड़त, राक्षसों के बात सुनऽ पड़त। ताहि लऽ कऽ एतऽ जे स्तुति केलखिन, कहै छथिन हे प्रभु अहाँ समदर्शी छी, अहाँ ब्रह्मांड के नायक रहितो अहाँ सुर नायक बनू, देवता के नायक बनू, असुर के नायक नहीं, राक्षस के नायक नहीं, प्राणी मात्र के सुख प्रदान करू। भक्त जन जे या जे प्रणत जन या जे अहाँ के शरणागत या तकरा सुखी बनाओ, दुश्मन के सुखी नहीं बनाओ, राक्षस के सुखी नहीं बनाओ। जय जय सुखनायक जन सुखदायक प्रणत पाल भगवान। प्रश्न उठे छै एतऽ, यदि भगवान के पंखे धारण करे के रहे त कौओ के पंख धारण क सकै छला, मैना के, सुगा के, तोता के, कोनो औरो पक्षी के पंख धारण क सकै छलखिन ने, मोरे के पंख किया धारण केलखिन? एकरो कोनो कारण हेतै? दुनिया में जतेक पक्षी सब पक्षी भोगी कहलै, लेकिन मोर जे होइ छै से योगी छी। मोर से बड़ा योगी कोनो पक्षी। आ कन्हैया योगी राज छै। दुनिया के जतेक जीव जंतु छै भोग विलास करै, विषय वस्तु काम वासना इत्यादि के आशा में रही, लेकिन मोर में से नहीं छै। मोर और मोरनी जखन नृत्य करैया, नृत्य करैत करैत मोर जखन मस्त भ जाइ छै, नचैत नचैत, त नचै समय में मोर के नृत्य करे समय में आँखि से आंसू निकलऽ लगै छै। जखन मोर के आँखि से आंसू निकलै छै त मोरनी ओहि आंसू के जमीन पर नहि खसऽ दै छै, ओहि आंसू के पी जाइ छै। ओहि आंसू के द्वारा ही मोरनी के गर्भ धारण होइ छै। आन पक्षी जना भोग विलास ने, तै लऽ कऽ मोर परम योगी पक्षी मानल गेल है। भगवान तै कारण मोर के पंख धारण केलखिन। हम ककर पक्ष धारण करब? जे योगी। मोर परम योगी पक्ष। मोर पंख धारण क के बतेबऽ चाहै छी कि हम रास विहार खूब करब, चीरहरण भी करब, गोपी के बीच रमन भी करब, लेकिन लोग हमरा भोगी नहीं समझा। हमहू मोर के समान परम योगी छी। जैना मोर योगी छे तैना भगवान पंख धारण क के दुनिया के बतेबऽ चाहै छथिन, हमहू मोरे के तरह योगी छी। बरहा पीरम नटवर बपू, भगवान के एकटा नाम छै नटवर। नटवर मतलब की भेलै? नट मतलब नाचे वाला, नृत्य करे वाला। नटेसु वरह इति नटवर। नृत्य कला में नाच करे में जे निपुण हुआ तकरा नट कहल जाइ छै। देखेबै नाचे वाला के नट लोग, नटुआ सब कतो बांस गाड़ि दे, तंबू गाड़ि के नचने शुरू करू, ठुमका मार के। लेकिन ई दुनिया के नाच छियै। भगवान जे नृत्य केलखिन से कथी? कालिया नाग के सिर। ओइसे बड़ा नर्तक के, भगवान से बड़ा नृत्य करे वाला के दुनिया में हो सके? हम अहाँ नचै छी दुनिया के खुश करे लेल, दुनिया के देखबै, लेकिन भगवान जे नचला कालिया नाग के सिर पर। संसार में दू आदमी बहुत सजैया, बहुत मेकअप करैया। दू आदमी के बड़ सजै छै? एकटा नटुआ खूब क्रीम पाउडर लगेलक, कियाक तऽ ओकरा कौशल देखेबे करै, अपन प्रतिभा लोक के देखबे के रहै छै। कहै छथिन दुनिया में दूटा लोग खूब सजैया। हल्ला नहीं करू। दुनिया में दूटा आदमी खूब सजैया, खूब मेकअप लगेबे, क्रीम पाउडर के सब। एकटा नटुआ नाच करे वाला, जकरा दोसर के प्रतिभा देखेबे के रहै छै, एगो नाच करे वाला। एकटा बर दुल्हा जकरा कहै छी, दुल्हा खूब सजैया। दुल्हा के जीवन में सजे के एक बेर मौका भेटै छै। पूरा जीवन में कियो इंजीनियर साहब एक बेर मेकअप करबे नहीं है। पूरा जीवन में एक बेर सजैया दुल्हा। कनी दिन के बाद हमार पंडित जी सजथिन 29 जनवरी के। बेचारा एखने से त्याग देने छथिन, वही दिन खूब क्रीम पाउडर लगा। दुल्हा जे होइया पूरा जीवन में जते क्रीम पाउडर लगेबाक चाही ओ एके दिन मुंह में पोत लैया, एके दिन में पूरा क्रीम पाउडर लगा लिया। किया? कल से तो पत्निये के क्रीम पाउडर अनित अनित बेचारा परेशान, अपना की लगेता। कल से हुनके डिमांड नहीं पूरा कर सकी छथिन। दू आदमी खूब सजैया, एगो बर और एकटा नटुआ। एतऽ परीक्षित के कह रहल छथिन जे भगवान जे छै नटेशु बरह श्रेष्ठ, नृत्यो करे में नटुओ में श्रेष्ठ, आ बरो में हुनका से कृष्ण से पैघ बर के, हुनका से पैघ दुल्हा के। बड़ा छैल छबीला भगवान जे एहन छथि नटवर, हिनका कान में कनेर के पुष्प सजल छै। कर्णयो कर्णिकारम, एतबी नहि, पीला पीला कर्णिका पुष्प, बैजंतीम च माला, बैजंती के माला कंठ में लहरा रहल छै, पीताम्बर फहरा रहल छै। सुंदर गोप वेश धारण करे गो के चरौबे वृंदावन में प्रवेश करे, ओहि कृति के बखान करे छथिन और सुंदर बंसी बजा रहल छथिन, बेनू बज रहल यऽ। ई बेनू कथी छियै, बंसी कथी छियै? बंसी बेनू के अर्थ य वह ब्रह्मानंद इह विषयानंद ते अनु यस्माद स वेणु। जे बेनू के दिव्य स्वर के सुन के ब्रह्मानंद और विषयानंद दोनों अनु के तरह तुच्छ भ जाए। भगवान के जे बंसी छै कृष्ण के हाथ में, ई बांसक बंसी नहीं समझबै। भगवान कृष्ण के हाथ में जे बंसी छियै ओ बाबली नहीं छियै, कोनो बांस के बंसी नहीं छियै, ओ ई बंसी साक्षात महादेव छियै। कृष्ण के अधर पर जे बंसी छै से साक्षात महादेव। वंशस्तु भगवान रुद्र, बंसी के रूप में महादेव एलखिन कृष्ण के सेवा में। भगवान सबसे ज्यादा सम्मान करै छलखिन कोनो वस्तु के, तो ओ बंसी के। गोपी के जलन होइ छलै कोनो चीज से, तो कृष्ण के बंसी से। ई बंसी हमर दुश्मन छी, ई बंसी जखन जखन बजैया हमर नींद चुरा लैया, हमरा रहने मुश्किल को देनैया। गोपी के जखन जखन क्रोध होवे ई बंसी के। ई बंसी भगवान के जे बजलै स्वर्ग में ई बंसी के आवाज पहुंच गई। स्वर्ग में रंभा अप्सरा सब ताता थैया थैया क के नाचऽ लगल। ई बंसी के आवाज सुन के जमुना में जे धार बही छलै, जमुना के धारा रुक गेलै। गोवर्धन पर्वत जे रहे ई बंसी के आवाज सुन के पाषाण बन गेलै। तीनों लोग के मोहित करे वाला ई बंसी रहे। ई बंसी के गुणगान करे पुनः आगा कथा के वर्णन करैत सुखदेव जी कहै छथिन परीक्षित, शरद के बाद हेमंत ऋतु आयल। हेमंत ऋतु के प्रथम मास मार्ग शीर्ष के महीना में गोपी ब्रह्म मुहूर्त में स्नान करके 4 बजे भोरे जमुना में नंगा भ के नहै छै। शास्त्र कहैया नंगा नहीं नहाना चाही जल में। नंगा नहेला से दूटा अपराध होइ छै, एकटा लौकिक एकटा दैवी। समाज के कियो यो लोग यदि देखत अहाँ के नंगा नहाइत पोखरि में, नदी में, त की कहत हो, फल्ला के बेटी नंगे नहै छै। ओइसे विकृति जनम, ओ भेल लौकिक अपराध। दोसर छियै दैविक, जल हमर देवता य, ओहि देवता के सामने हम नंगा भ के कोना जायब। ई गोपी सब नंगा नहै छलखिन आ माँ कातनी के पूजा करै छलखिन। माता कातनी के कहै छलखिन, हे माँ कात्यायनी, नंद के लाला हमर पति बने। जे लड़की के सुंदर पति के कामना हुआ या जे लड़की के विवाह में कोनो अड़चन अबे, जे लड़की के विवाह में कोनो बाधा हुआ, कोनो दोष हुआ, या जिनकर सुंदर पति के कामना हुआ, ओई लड़की के मंत्र के जाप करना चाहिए। कात्यायनी महामाये महायोगिन्नधीश्वरी नंद गोप सुतम देवी पतिं मे कुरुते नमः। उनका ये मंत्र के जप करना चाहिए। गोपी ई मंत्र जप के माँ भगवती के पूजा करे छलखिन। भगवान सब गोपी के बस चोरी क लेलखिन आ कदम के पेड़ पे बैस गेला। एकटा गोपी कहलखिन, ए नहाइते रहब कि ऊपरो है, ऊपर हो। कहै छथिन, हमर वस्त्र कहाँ य? त कन्हैया के देखलखिन वस्त्र पास। गोपी कहै छथिन, कन्हैया हमर वस्त्र किया चोरेलहुं, दऽ दिअ। भगवान कहै छथिन, हम अहाँ के वस्त्र किया चोरायब? गोपी कहै छथिन, वस्त्र नहीं चोरेने छी त कदम के गाछ पर कथी छी? भगवान कहै छथिन, ई कदम के पत्ता छियै। गोपी कहलखिन, कदम गाछ में एक रंग के पात होइ छै, ई 10 रंगा पत्ता कोनो गाछ में नहीं देखने रहिए हम। भगवान कहै छथिन, हमर कदम के गाछ जे ये दुनिया से अलग है। गोपी कहै छथिन, प्रभु अहाँ जे कहब से हम करब, लेकिन हमर वस्त्र दिअ। श्याम सुंदर ते दास्य करवाम तवोदितम देहि वसांशी धर्म नो चेद राज्ञो ब्रुवामहे। भगवान कहलखिन, एक एकटा गोपी ऊपर आओ, हम वस्त्र खसा दै छी, अहाँ सब पहिर ले। गोपी कहै छथिन, कन्हैया हम अयोग नहि छी जे ऊपर। एकटा गोपी कहै छथिन, गए बहिन भगवान से लाज को के की करमा? भगवान के सामने यहाँ लाखों टा वस्त्र पहिर के तन के ढांक ले, तैयो भगवान अहाँ के रोम रोम देखै छथि। ई दुनिया के लेल कामी पुरुष के लेल अपन तन के ढकू, भगवान के लेल कतबू तन के ढक ले, लेकिन तैयो भगवान अहाँ के रोम रोम देखै छै। भगवान कहलखिन, एहि के बाद अहाँ सब जमुना में नंगा नहीं नहायब, हमरा वचन दिअ। वचन देलखिन, वस्त्र दऽ देलखिन। वास्तव में ई वस्त्र कथी छियै? माया रूपी वस्त्र छी, माया रूपी आवरण। जीवात्मा और परमात्मा के बीच में एकटा माया रूपी वस्त्र छै। जाबे ओ माया नहि हटत ताबे अहाँ महारास में नहीं प्रवेश। समरत कहूँ नहीं दोष गोसाई, रवि पावक सुरसरी नाई। दीपावली के प्रातः काल में मैया जसोदा तरह तरह के व्यंजन पकवान बना के 56 भोग के तैयारी करी छथिन। कन्हैया पूछै छथिन मैया जसोदा से, मैया ई एतेक जे पकवान बनेबै छी अहाँ किनका किनका लेल? जसोदा कहै छथिन, लाला ई पकवान बनेबै छी हम इंद्र के लेल, इंद्र के पूजा हेतै। कहलखिन इंद्र के पूजा क के फायदा की होइया से बताओ। कहै छथिन जसोदा, परजन्य भगवान इन्द्रो मेघाश्रितस्यात्ममूर्तया ते वर्षन्ति भूतानां प्रीणनं जीवनं पया। कहै छथिन इंद्र के पूजा करै छी हमसब, इंद्र बारिश करै छै। जखन बारिश होइ छै तऽ ई भूमि हरा भरा होइया। ई भूमि जे हरा भरा होइ छै तऽ किसान अन्न के उपजेबैया। भगवान कहै छथिन नहि, परजन कर्मणो कर्मणा जायते जन्तु कर्मणेव विलीयते सुखम दुःखम भयम क्षेमम कर्मणेव विपद्यते। इंद्र बारिशे को देते, किसान खेत में धान रोपऽ नहीं, अपने मुने धान उपज जते। जाबे तक धान लगेबै ने ताबे धन नहीं धान धान नहीं उपज सकैया। घर में साग सब्जी राखल रहते, रसोई बनेबै ने अपने मुने थोड़ी भोजन भेट जते। भोजन बनेबै के लेल पबै के लेल कर्म करऽ पड़त। जे जेहन कर्म करैया एहन कर्म अनुसार भगवान ओकरा फल दैया। अहाँ इंद्र के पूजा बंद करू, गोवर्धन के पूजा। हमर प्रत्यक्ष देवता गोवर्धन भगवान छै। नंद बाबा कहै छथिन, लाला अहाँ के बात हम मान लै छी, इंद्र के पूजा बंद कर गोवर्धन पूजा कऽ दे, लेकिन हमर 3 गो शर्त। हमरा जे जुड़त, हमरा पास जे वस्तु रहत ओहिसे अहाँ के इंद्र के पूजा करब, गोवर्धन के पूजा करब, ओही में अहाँ के गोवर्धन भगवान के प्रसन्न हेबा पड़त। दोसर शर्त यह, अहाँ के गोवर्धन भगवान के हमरा सबके बीच आबि के अपना हाथ से भोग लगेबा पड़त, खाय पड़त। कहलखिन इहो शर्त मंजूर। तेसर शर्त यह, इंद्र के पूजा यदि बंद कर, इंद्र यदि कुपित भ जाए, क्रोधित भ जाए, इंद्र के क्रोध से अहाँ के भगवान के बचेबा। कहलखिन तीनों शर्त मंजूरी है, पूजा के तैयारी, पूजा के तैयारी हेबऽ लगले। 56 प्रकार के भोग बनल है। खुरचन है खीर मोहन, खीर सार खुरमी, खीर खजला जलेबी, कलानंद बादम साही। मैया गिनती कऽ रहल छथिन क्या गो भोग छै। मोहन थार मैं बाबाटी, मटरी में सुरपा, अरे पेरा रस भरी संग में, रबरी भी सुहाई है। भुजिया नमकीन सेब गठिया सकल पारे, अब भुजिया समोसा पापड़ पकौड़ी बनाई। मधुप श्याम नंद बाबा जसोदा सब सामग्री लेकर आज गिरिराज गोवर्धन की भोग सजाई। 56 तरह के भोग बनले। कथी सब? छेना के रस भरी रसगुल्ला, छेना के राजभोग, गुलाब जामुन, छेना के चमचम, छेना के पकौड़ी, छेना के सेब, संतोला बनले, खुरचन बनले, कुलिया बनले, खोवा के लड्डू, पेड़ा खोवा के चक्की बनले, कलानंद बनले, खीरमोहन बनले, मोहन तार बनले, बेसन के लड्डू, बूंदी के लड्डू, जलेबी, इमरती, पूरी, पकौड़ी, कचौरी, दही बारा, कांजी। एतबी ने खीरे बनले त चावल के, मखान के, साबूदाना के, तलमखाना के, तरह तरह के खीर, कढ़ी चावल, मसूर के दाल, सब्जी, तरकारी, बेजर के रोटी, मक्का के रोटी, गेहूं के रोटी, चावल के रोटी, दाल बाटी चूरमा, पकौड़ा, पकौड़ी, पनीर, रसमलाई, राजभोग। क्या आदमी कहते जी से पानि खसैत हेतै। अहियोठाम छै किछु व्यंजन, चिंता नहीं करी। हमर मैया तखन से ओही पर ध्यान देने छथिन। मिलोगो अम्मा, चिंता ना कर, मिल जाएगी। ये 56 प्रकार के भोग सजा के आए नंद बाबा, मैया जसोदा, सब ब्रजवासी। जना हम अहाँ छठि के पूजा कर जाइ छियै पोखरि के चारों घाट, तहिना गोवर्धन के पर्वत के चारों बगल ब्रजवासी सब भगवान गिरिराज के पूजन करेलखिन हँ। भगवान के आवाहन भेलै, जल अनै छथिन भगवान के नहाबै लेल, बाल्टी के बाल्टी जल अबै छै आ भगवान के ऊपर चढ़ायल जाइ छै। भोर से साँझ पड़ि गेल, भगवान के नहो नहि भिजलै। सब ब्रजवासी जल अनैया आ भगवान के ऊपर चढ़ेबै छै, लेकिन भगवान के नहो नहि भिजलै। मधुमंगल भगवान कृष्ण के कान में कहै छै, कन्हैया एकटा बात अहाँ के कही। कन्हैया कहलखिन कहू ने। अहाँ के भगवान क्या साल से नहीं नहेने या? हम सब जल अनैत अनैत हारि गेलहुँ, लेकिन अहाँ के भगवान के नहो नहि। कनि मनी टा के भगवान थोड़ी छै। 7 कोस के गोवर्धन छथिन, 21 किलोमीटर, 21 किलोमीटर के भगवान के बाल्टीन से हेतै नहला। अंतिम में सब ब्रजवासी थक गेलखिन। भगवान कहलखिन आँख बंद करू। सब ब्रजवासी जखन आँख बंद केलखिन, भगवान गंगा महारानी के ध्यान केलखिन, मन से गंगा के बोलिए मानसी गंगा महारानी की। मानसी गंगा महारानी स्नान शांडिल मुनि पूजा करेलखिन। हमारे पंडित जी जी जजमान जी के द्वारा पूजा कराया जाए। सब ब्रजवासी हम सब भजन के माध्यम से भगवान के शरण में जाए। हो मैं तो गोवर्धन को जाऊं मेरो वीर, नहीं मानो मेरो मनवा। और भगवान गोवर्धन की पूजा भ रहल है। 56 प्रकार के भोग भगवान गोवर्धन के लागि रहल छथिन। समस्त कथा पंडाल में जते भी हमर श्रोता लोकनि भक्त लोकनि छी, एक बेर सब आदमी दोनों हाथ खोल के एक बेर जोरदार जयकारा देत भगवान के अपने सब बाजू बाजू गोवर्धन भगवान की। असा मीठ मीठ ताली के संगे भजन करे के छी। हो मैं तो गोवर्धन को जाऊं मेरो वीर, नहीं मानो मेरो मनवा। मैं तो गोवर्धन को जाऊं मेरो वीर, नहीं मानो मेरो मनवा। नहीं मानो मेरो मनवा, नहीं मानो मेरो मनवा, नहीं मानो मेरो मनवा, नहीं मानो मेरो मनवा। बोलिए गोवर्धन भगवान की। सब आदमी दोनों हाथ ऊपर करियो तो हाँ ताली बजा कर। ओ मैं तो गोवर्धन को जाऊं मेरो वीर, नहीं मानो मेरो मनवा। मैं तो गोवर्धन को जाऊं मेरो वीर, नहीं मानो मेरो मनवा। सात कोस की है परिक्रमा, सात कोस की है परिक्रमा, सात कोस की है परिक्रमा। ओ मैं तो मानसी, मैं तो मानसी, मैं तो मानसी गंगा नहाओ मेरो वीर, नहीं मानो मेरो मनवा। मैं तो मानसी गंगा नहाओ मेरो वीर, नहीं मानो मेरो मनवा। सात शेर की करी कढ़ाई, सात शेर की करी कढ़ाई, सात शेर की करी रे कढ़ाई, सात शेर की करी रे कढ़ाई। मैं तो संतन, मैं तो संतन, मैं तो संतन न्योत जमाओ मेरो वीर, नहीं मानो मेरो मनवा। मैं तो संतन न्योत जमाओ मेरो वीर, नहीं मानो मेरो मनवा। नहीं मानो मेरो मनवा सखी, नहीं मानो मेरो मनवा। नहीं मानो मेरो मनवा सखी, नहीं मानो मेरो मनवा। ओ मैं तो गोवर्धन गोवर्धन को जाओ मेरो वीर, नहीं मानो मेरो मनवा। मैं तो गोवर्धन को जाओ मेरो वीर, नहीं मानो मेरो मनवा। चंद्र सखी भज बाल कृष्ण छवि, चंद्र सखी भज बाल कृष्ण छवि, चंद्र सखी भज बाल कृष्ण छवि, चंद्र सखी भल बाल। हो मैं तो हरि, हो मैं तो हरि, हो मैं तो हरि दर्शन को पाओ मेरो वीर, नहीं मानो मेरो मनवा। मैं तो हरि दर्शन को पाओ मेरो वीर, नहीं मानो मेरो मनवा। नहीं मानो मेरो मनवा, ए सखी नहीं मानो मेरो मनवा। नहीं मानो मेरो मनवा, सखी नहीं मानो मेरो मनवा। हो मैं तो गोवर्धन को जाऊं मेरो वीर, नहीं मानो मेरो मनवा। मैं तो गोवर्धन को जाऊं मेरो वीर, नहीं मानो मेरो मनवा। मैं तो गोवर्धन को जाऊं मेरो वीर, नहीं मानो मेरो मनवा। श्री गोवर्धन महाराज महाराज, तेरे माथे मुकुट विराज रहे। श्री गोवर्धन महाराज महाराज, तेरे माथे मुकुट विराज रहे। तो पे पान चढ़े, तो पे फूल चढ़े, तो पे पान चढ़े, तो पे फूल चढ़े, तो पे पान चढ़े, तो पे फूल चढ़े। अगर सब आदमी ताली बजा के दोनों हाथ ऊपर करियो तो एना ने ताली बजा के आई 56 भोग के प्रसाद मिलते सब आदमी के आखिरी में। चलेगा जोरदार ताली बजा के कन से मेहनत करे के छे। बोले गोवर्धन भगवान की। आ तो पे चढ़े दूध की धार, हो धार, तेरे माथे मुकुट विराज रहे। तो पे चढ़े दूध की धार, अदार, तेरे माथे मुकुट विराज रहे। तेरे कानन कुंडल साज रहे, तेरे कानन कुंडल साज रहे, तेरे कानन कुंडल साज रहे। और कुंडल ठोड़ी पे हीरा लाल, तेरे माथे मुकुट विराज रहे। ठोड़ी पे हीरा लाल, तेरे माथे मुकुट विराज रहे। तेरे गले में कंठा सोने को, तेरे गले में कंठा सोने को, तेरे गले में कंठा सोने को, तेरी झांकी। गोवर्धन भगवान के देखे छियै, गोबर के जे प्रतिमा बनल छै, अहाँ सब देखे छियै? नहीं देखे छियै? ओ तऽ बनल छै, देख लेबै एक बेर। सब आदमी माथ ऊपर करियौ तऽ बोले गोवर्धन भगवान की ताली के साथ। हो तेरी झांकी बने विशाल विशाल, तेरे माथे मुकुट विराज रहे, तेरे झांकी बने विशाल, तेरे माथे मुकुट विराज रहे। सात कोस की दे परिक्रमा, हाँ सात कोस की दे परिक्रमा, सात कोस की दे परिक्रमा। और कनी अंतिम लाइन से कनी सब आदमी गड़गड़ा दियो एक बेर, सब आदमी बोले गोवर्धन भगवान की। हाथ हम जब तक हम ऊपरे रख लियो ना कि सीधा सीधा आ ताली का साथ। और चकलेश्वर विश्राम विश्राम, तेरे माथे मुकुट विराज रहे, तेरे चकलेश्वर विश्राम विश्राम, तेरे माथे मुकुट विराज रहे। श्री गोवर्धन भगवान भगवान, तेरे माथे मुकुट विराज रहे, तेरे माथे मुकुट विराज रहे, तेरे माथे मुकुट विराज रहे, तेरे माथे मुकुट विराज रहे। बोले गोवर्धन भगवान की जय। भगवान गोवर्धन मानसी गंगा के प्रकट केला कन्हैया, मानसी गंगा के द्वारा गोवर्धन भगवान के स्नान भेलनि। सांडिल मुनि गोवर्धन भगवान के पूजन केलखिन। भगवान प्रकट भ के 56 भोग पाबि रहल छै। जखन 56 भोग भगवान पबै छलखिन से दुनू हाथे जे पाबऽ लगला तऽ मधुमंगल कहै छथिन कन्हैया से, कन्हैया एतेक मेहनत से 56 भोग बनेलहुं, कनि प्रसादियो टा अहाँके भगवान रह देत कि सबटा खा जाए। कहलखिन खा दियौ खा दियौ भगवान। इमर नारद जी लग, नारद जी इंद्र लग पहुंच गेलखिन। जिनका जिनका गोवर्धन भगवान के पूजा करवा के वो कऽ लिअ और परिक्रमा कऽ लिअ, हल्ला नहीं करू। नारद जी इंद्र लग गेलखिन, इंद्र से कहै छथिन हे देवराज इंद्र, ऐसे अहाँ के पत्ता साफ भ गेल, आइ के बाद कियो अहाँ के नाम नहीं ले, अहाँ के पूजा नहीं कर। 7 वर्ष के कृष्ण गोवर्धन के रूप में अपन पूजा करवा रहल ये। इंद्र एलखिन देखे के लेल, इंद्र जे देखे छथिन सब गोवर्धन भगवान के भक्ति में लीन या। गोवर्धन भगवान 56 भोग पाबि रहल छथिन। छप्पन भोग पाबि रहल छै। इंद्र के क्रोध एलनि, तुरंत मेघमाला के आदेश देलखिन, ये वृंदावन के जल से डुबा दियो। गणम सांब्रदगम नाम मेघाना शांतकारिणा इंद्र प्राचोदय क्रुधो वांक चाहे समान्युता। इंद्र मेघमाला के आदेश दिलखिन, वृंदावन के जल से डुबाओ। मूसलाधार बारिश शुरू हो गई, तर तर त्राक बारिश शुरू भेलै। जखने जखने से बारिश भेलै, कही छथिन भगवान गोवर्धन केहन सुंदर भोजन पबै छलहुँ, ई इंद्र के नहीं देखल गेलै। ई इंद्र के हमरा से जलन भ गेल। सब ब्रजवासी कन्हैया के कहै छथिन, कन्हैया अहाँ बचाओ। भगवान कहलखिन अहाँ सब नेत्र के बंद करू। सब ब्रजवासी नेत्र के बंद केलखिन। भगवान अपना उंगली के नह पर गोवर्धन के उठा लेलखिन। गोली बोलिए गिरिवरधारी भगवान की जय। भगवान उंगली के नह पे 7 कोस के पहाड़ के धारण केला, पर्वत के धारण केलखिन। लेकिन सब ब्रजवासी ओहि पहाड़ के नीचा आबि गेल। ओ जलो तऽ कतौ गेल हेतै, ओ जल कतऽ गेलै? मूसलाधार जे बारिश होइ छलै ओ जल कतऽ गेलै? एतऽ एगो रामा अवतार से जुड़ल कथा छै। त्रेता युग में अरे हल्ला ई सब कथा नहीं कहल। ततेक हल्ला ई सब करै छथिन। बोली भागवत भगवान की जय। त्रेता युग में जानकी जी राम जी से कही छथिन, हम एकटा ब्राह्मण के भोजन कर, जे ब्राह्मण बेसी खाइत है, ब्राह्मण साधु जतेक प्रेम से द्वार पर खाए, जतेक बेसी खाए, ओतेक देवता के प्रशंसा होइ छै। ब्राह्मण साधु जतेक रुष्ट मन से भोजन करैया ओतेक प्रायश्चित लगै छै। राम जी अगस्त ऋषि के निमंत्रण दिलखिन। अगस्त ऋषि भोजन करऽ लगला, माता सीता भोजन बनेलखिन। सब बजिए लेते, ओतऽ बैसू, एखन किछो नहि छै, यहाँ बैसू। तऽ गोवर्धन भगवान के पूजा भऽ गेलै, सब आदमी बैठ जाओ, सब आदमी पाछा हो जाओ कथा मंच से। आबि क्यों नहीं उठल? कोनो किताब नहीं छी जे पढ़ि दियौ, दिमाग डिस्टर्ब हो जाइ छै तऽ फेर कथा नहि होइ छै। अहाँ ओतऽ बैसू। बोली भागवत भगवान की जय। माता जानकी भोजन बनेबै छलखिन। अगस्त ऋषि भोजन करै छला। जे भोजन बनेबै छलखिन तुरंत अगस्त जी समाप्त कऽ दै छलखिन। जानकी जी थाकि गेल बनबैत बनबैत। तखन गणेश जी के बजेलखिन। गणेश जी एला, रसोईया बनि गेलखिन। अग्निदेव प्रसन्न भऽ गेलखिन, प्रकट भऽ गेल। बुधिया काकी अहाँ बैठ जाउ ने, आगा से हटि जाउ ने, डिस्टर्ब होइ छै, आगा में नहि अबियौ, अहाँ बैठियौ, सब करथिन। ऐ अल्लाह बौआ सब, अहूँ सब मुँह बंद केने रहू। ऐ साइलेंट। अंत में माता जानकी अष्ट सिद्धि नवनिधि के बजेलखिन। अष्ट सिद्धि नवनिधि के दाता असवर दीन जानकी माता, असवर दीन जानकी माता। आठों प्रकार के सिद्धि के जानकी महारानी बनी गेलखिन। और हमर डॉक्टर साहब के नाम की छलनि? विक्रम। विक्रम बाबू के दिन में 3 टा प्रश्न रहे डॉक्टर साहब। हम तो कहने रहिए ना, 3 टा ने 300 टा प्रश्न यदि अहाँ के इच्छा हो, 300 प्रश्न अछि तऽ अहाँ लिस्ट बना देब, हमरा मंच पे दऽ देब। 3 टा प्रश्न इनकर रहे, जाहिमे एकटा प्रश्न केने रहथिन जे अष्ट सिद्धि नवनिधि के दाता, 8 टा सिद्धि तो हम जनै छी, लेकिन ई नवनिधि के छियै, कोन कोन निधि से हुनकर जिज्ञासा रहनि जनै। हम कहलियै ठीक छै, कथा में एबे करते, अहाँके बता दे। देखियौ 9 प्रकार के निधि जे छै, जेमे पहिल निधि छियै पद्म निधि, पद्म निधि। दोसर छियै महापद्म निधि, तेसर शंख निधि, चारिम मकर निधि, पांचम कच्छप निधि, छठम मुकुंद निधि, सातम नंद निधि, आठम नील निधि और नवम खर्ब निधि। यह आठटा निधि छे जिसमें हरेक निधि के द्वारा अनेक तरह के रत्न, अनेक तरह के वस्तु, सोना इत्यादि के प्राप्त होय छे। स्वर्ण, धन, समृद्धि के प्रतीक जे छे, सात्विक गुण से युक्त जे छे से पद्म निधि। सबके अलग अलग विशेषता छे, लेकिन ओतेक विस्तार में नहीं। आ नाम कहलो, नौ के बता देलो। दोसर प्रश्न अपने के रहे जे लक्ष्मण जी के जे ननिहाल छे, सुमित्रा जी के जे मायका छे नेहरा, से कतऽ छे? सुमित्रा माता के जे नैहर छे से बिहार के राजगीर में। तेसर प्रश्न अपने के रहा हनुमान चालीसा में श्री गुरु चरण सरोज रज निज मन मुकुर सुधार, बरनो रघुवर विमल जसु जो दायक फल चार। ई चारिटा फल कोन चीज छियै? ई चारिटा फल जे छे अर्थ, धर्म, काम और मोक्ष। चारिटा पुरुषार्थ, यह चारिटा पुरुषार्थ के प्रतीक छे। ई जीवन में सबके चाहिए। अर्थ नहीं रहते तो अहाँ भागवत करा पेबै। अर्थे के द्वारा ई आयोजन भेल। अर्थ अछि, अर्थ से धर्म में रुचि जाए। अर्थ रामचरितमानस में उत्तरखंड में एगो दोहा छे, अर्थ न धर्म न काम रुचि, अथवा पद निर्वाण, जन्म जन्म सिया राम जी पदा, यह वरदान ना। अर्थ नहीं रहते तो धर्म नहीं, धर्म में रुचि है। और काम वासना जे छे, काम ई सबसे बड़ा रोग छे हृदय में काम। ओकर त चर्चा आगा हेतै, लेकिन एखन विस्तार नहीं कर। महाराष्ट्र में कामों के चर्चा हेतै। अर्थ, धर्म, काम और मोक्ष, ई चारिटा पुरुषार्थ जे में चारिटा के नाम छै। और अहाँ के कोनो प्रश्न हुआ डॉक्टर साहब और एहि स्रोतों में से जिनकर जे जिज्ञासा हुआ, काल्हि तक हम अहाँ के गांव में छी, अहाँ प्रश्न के लिस्ट बना ले और हमरा दऽ दे। अहाँ के प्रश्न के उत्तर दै के ई दास कोशिश करत। ओना हम कोनो विद्वान नहीं छी। बोलो राधे राधे। आइए हम कथा में थे राम जी अगस्त ऋषि के जे निमंत्रण देने रहथिन त सीता माता भोजन करबऽ लगलखिन। एमे आठों प्रकार के निधि, नव सिद्धि और नौ निधि एलखिन। सब देवता मिलके भोजन बना रहल छथिन अगस्त ऋषि के। भोजन बनि रहल छे, कराह के कराह सब्जी, छिट्टा के छिट्टा पूरी एके बेर में खा जाइ छलखिन अगस्त। भोजन करैत करैत 10 दिन 10 राति बीत गेलै, सांसो नहि लेलखिन। जानकी जी कहै छथिन कतेक खाइ छै ई बाबाजी, 10 दिन से बाबाजी के पेट नहीं भरलै। भोजन करैत करैत 15 दिन 15 राति बीत गेलै। जानकी जी कहै छथिन, बाबा जल चाही तऽ कहि दे। अगस्त जी कहलखिन एखन एकोटा कोन नहि भरल, तऽ जल कतऽसँ? 15 दिन में अगस्त जी के एकोटा कोन नहीं भरल। 15 दिन 15 राति भोजन चलिए रहल छै, राति दिन उठलखिन नहीं। 17 दिन बीत गए, 17 राति बीत, भंडार खाली के समय। तखन जानकी जी राम जी के वंदना केलखिन। राम जी के एकटा नाम छलै करुणा निधान। करुणा निधान सुजान शील स्नेह जानत राम। राम जी एलखिन, भोजन के सामग्री में तुलसी पत्र डाल देलखिन। जे भोजन में तुलसी पत्र पड़ जाए वो भोजन नहीं छी, ओ प्रसाद। प्रसाद प्रसन्तो अस्तु इति प्रसाद, जकरा ग्रहण कला मन प्रसन्न, मन तृप्त भ जाइ छै कनिए में, ओ प्रसाद। राम जी तुलसी दल देलहा, भोजन सामग्री गेलखिन अगस्त जी के पत्ता में देला। अगस्त जी कहै छथिन, राम 18वां दिन छी, भोजन नहीं करा सकलहुँ तऽ प्रसाद दै लए एलहुँ, हमरा भोजन कराओ, नोट देने छी तऽ श्राप दे। राम जी कहलखिन, सरकार क्षमा करू, अहाँ के भोजन कतऽ से हम करा पायब, हमरा में सामर्थ्य कहाँ यहाँ के भोजन करा। ब्राह्मण के पेट भरना असंभव छै, अहाँ के तृप्त हम नहीं कऽ सकै छी। कहलखिन सरकार भोजन नहीं करायब तऽ जल पियब। राम जी कहलखिन जल पियब। आब एतेक जल कतऽ सँ अनतै? अगस्त जी 3 चुरुक में पूरा समुद्र के सुखा दै छै। 3 चुरुक में समुद्र के पी जाइ छै, सुखा दै। आब एतेक टा के समुद्र एते कतऽ हिनकर जल पी। तऽ राम जी वचन देलखिन, त्रेता युग में जे जुड़ल 18 दिन भोजन करेला, और द्वापर युग आयत तऽ आइए अहाँ के नोत दै छी, द्वापर युग में जल पियाब, जल पीबै के नोत स्वीकार। इंद्र मूसलाधार बारिश कऽ रहल छै, गोवर्धन पर्वत पर से ओ जल नीचा खसि रहल यऽ। कन्हैया के याद एलनि, हम अगस्त जी के नोत देने छी, और ई जलो के तऽ रास्ता लगेबै। अगस्त जी के आवाज दै छथिन, यौ अगस्त जी यौ, बिझो हैया जल पीबै के। अगस्त जी एला, सबटा जल पी गेल। कोनो कथा कतौ से कतौ जुड़ल छै, नहि तऽ एहिमे डायरेक्टे कहि दैतहुँ जो जल अगस्त जी पी गेला तऽ सेहो हेतै। तऽ कथा जतेक विस्तार करबै, चिरबै, ओतेक समय ओहि कथा में लागै छै। जतेक संक्षिप्त में सुनबै ओतेक कम समय लगै। सब ब्रजवासी कहै छथिन भगवान से, कन्हैया अहाँ बहुत देर से गोवर्धन के उठेने छी, अहाँके हाथ दुखा गेल, हमरा लग कनी देर हम उठेबै। कहलखिन उठो। जखने उठेबै छथिन तऽ पहाड़ हिलऽ लगलै। कहलखिन एकटा बात बताओ, एतेक ताकत कहाँ से आयल हमें? भगवान कहै छथिन, कछु माखन के बल बढ़ो, कछु गोपिन करी सहाय, मैंने राधा जी के कृपा से नख पर गिरवर लियो उठा। इंद्र एलखिन देखै के लेल, यदि वृंदावन जलमग्न भऽ गेल है तऽ बारिश करबे नहि बंद कऽ देबै। इंद्र जे वृंदावन में एलखिन तऽ कतौ एक बूंद जल नहि। इंद्र के अभिमान टूटि गेलै। इंद्र सोचि लेला जे जिनकर हम परीक्षा लै छलहुँ, जे कृष्ण के हम साधारण मानव साधारण बालक समझै छलहुँ, ई साक्षात नारायण छै। इंद्र भगवान कृष्ण के चरण में जाके 10 श्लोक में क्षमा मंगलखिन हन। विशुद्ध सत्वम तब धाम शांतम तपोमयं ध्वस्तरजस्तमशकम मायामयोऽयं गुणशं प्रवाहो न विद्यते ते ग्रहणानुबंध। इंद्र कहै छथिन हे प्रभु, अहाँ सत्य गुण से युक्त, अहाँ सतोगुण छी। जे स्थान पे सतोगुण रहते ओतऽ तमोगुण और रजोगुण ओकरा छुई नहीं सकैया। पिता गुरस्त्वं जगताम धीशो दुरत्यय काल उपात दंड। हे प्रभु, पिता ही छी, अहाँ के प्रणाम करै छी। हे जगत के पिता, जगत के गुरु, जगत के मालिक, हे जगदीश, जगदीश मानी नाम, अहाँ मानी के मान के भंग करै छी, अहीं बपू रूप धारण करै छी। हमर अपराध क्षमा के योग नहीं है, तैयो हम अहाँ से क्षमा मंगै छी। हमर अपराध के क्षमा करू। भगवान कहलखिन अहाँ के अहंकार भऽ गेल रहै तै लऽ ओ दंड देलहुँ। जाओ अपन सिंहासन पर अपन राज्य के संभालू। इंद्र कहै छथिन प्रभु, आब वृंदावन से जय लए नहीं कहू। एहि वृंदावन में कतौ कोनो कुटिया में अपन जीवन निर्वाह कऽ ले, लेकिन वृंदावन छोड़ के नहीं जा। भगवान कहै छथिन हे इंद्र, यदि भक्त के मन छै भगवान के ऊपर तऽ वृंदावन कतौ दूर नहीं छै। भगवान बहुत तरह के आशीर्वाद देलखिन। इंद्र स्तुति केला। इंद्र और गौ माता कामधेनु गाय के, सुरभि गाय के भगवान के अभिषेक केलखिन। जैसे भगवान के नाम पड़लनि गोविंद, गाविंदती इति गोविंद, बोले गोविंद भगवान की जय। अहम इंद्रो हि देवानां त्वां गवाम इंद्रतां गतः गोविंद इति लोके त्वां गास्यन्ति विमानवा। गोविंद नाम के एतेक महत्व छै, शास्त्र में कहैया गौ कोटि दानम ग्रहणे सुकासी प्रयाग गंगा युत कल्पवास जज्ञायुतम मेरु सुवर्ण दानम गोविंद नामना न समम गोविंद तुल्य। करोड़ों ज्ञादान, करोड़ों एको करोड़ ज्ञादान ग्रहण काल में जे करबै, काशी में करबै, प्रयाग में गंगा कल्पवास करबै, मेरु पर्वत सुवर्ण दान करबै, ओहो बराबरी नहीं कऽ सकैए भगवान के एक बेर नाम लिख गोविंद नाम के एतेक बराबर महिमा छै। एकादशी नंद बाबा करै छलखिन। निर्जला एकादशी के व्रत रहै छला नंद बाबा। एकादश्यम निराहार संवर्जनार्दनम अस्नातम नंदस्तु कालिग्ना द्वादश्यम जलमाविश। एकादशी के दिन नंद बाबा 1000 तुलसी दल भगवान जनार्दन के चढ़ेबै छलखिन। एकादशी के राति नंद बाबा के भेलै जे भोर भ गेलै, अर्धरात्रि में ही जमुना में नंद बाबा नहाय लए चलि गेलखिन। नंद बाबा के भेलै भोर भ गेल, 12 बजे राति में चलि गेलखिन नहाय लए। शास्त्र कहैया 12 बजे राति में हमरा पोखरि में नहीं प्रवेश करना चाहिए, नदी में नहीं जाना चाहिए, नहीं तो अहाँ संगे अनहोनी हैत। जेना हम अहाँ सुतै छी तेना नदी नाला पेड़ पौधा सब चीज शयन करैया। नंद बाबा जे 12 बजे राति में जमुना में नहाय लए गेलखिन त वरुण महाराज के दूत नंद बाबा के पकड़ के बान्हि देलखिन। वरुण लोक लऽ के चलि गेलखिन। भगवान कृष्ण के पता चललनि, भगवान कृष्ण एला, वरुण लोक जखने कृष्ण एलखिन वरुण लोक त वरुण जी कहै छथिन आओ प्रभु आओ, अचानक कोना एलहुँ, आइ धन्य भऽ गेलहुँ हम, अहाँ के आगमन भेल। भगवान कहलखिन हमरा की बड़ाई कऽ रहल छल, हमरा अहाँ सम्मान दै छी और हमर बाप के बान्हि के रखने छी। नंद बाबा हमर पिताजी छी। कहलखिन प्रभु हमरा नहीं पता रहा अहाँ के पिता छी। अजानता माम केन मूढ़ेन कार्य वेदिना आनितोयम तब पिता तब भवान छंतु मरहति। हे प्रभु अनजान में ई सब कऽ देलक, हमर अपराध तऽ क्षमा के योग नहीं है, तैयो क्षमा मंगै छी, ई अपराध के क्षमा कऽ देल जाओ। भगवान कहलखिन ठीक छै। एहि तरह भगवान एक से एक लीला केला। ओतऽ से वरुण लोक से अपना पिता के छोड़ा के एलखिन हँ। भगवान बोले भक्त वत्सल भगवान की जय। सुखदेव जी महाराज राजा परीक्षित से कहै छथिन हे परीक्षित सुनो, जखन भगवान के एहन ऐश्वर्य पूर्ण स्वरूप के दर्शन केलखिन सुखदेव जी, तखन महारास में प्रवेश केलखिन। आओ ओहि महारास में हम प्रवेश करै छी। भागवत के जे प्राण छियै से महारास। हमहूँ अहाँ अपन मन के ओहि महारास में समर्पण करी। भगवाना पिता रात्रि सरदोत फूल मल्लिका बेचरंतो मन चक्रे योग माया मुपाश्रिता। शरद पूर्णिमा के रात मल्लिकादि फूल खिलल या चांदनी की शोभा चारों तरफ छटेक रहल या। पूर्णिमा तो हिना सुंदर है, लेकिन शरद पूर्णिमा कोजगरा जे होइ छे ओ पूर्णिमा मन के मोहित कर दै छै। ई पूर्णिमा के चांदनी के देख के भगवान कन्हैया के मन में ब्रज बामना संगे ब्रज गोपी संगे रास विहार करे के इच्छा भेलै। भगवान राधा रानी के स्मरण केलखिन, राधा रानी के याद करके सुंदर बंसी बजलखिन। हाँ भगवान निशम्य गीत तदलंग वर्धन ब्रज स्त्रिय कृष्ण घृत मानसा आजगमरण्योमलक्षितोधमा सयत्रकांतो जबलोल कुंडला। भगवान कृष्ण के बंसी दू बेर बजल, दुनू बेर के परिणाम अलग अलग। पहिल बेर जे कृष्ण के बंसी बजलें सुखदेव जी संकेत दिलखिन, इति वेणुरवमराजन सर्वभूत मनोहर। पहिल बेर जे कृष्ण के बंसी बजलैन तो ओ बंसी तीनों भुवन में सुनाई दिलकै, सबके मोहित केला। लेकिन एहि बेर जे बंसी बजलनि कन्हैया के तो एहि बेर सब नहीं सुनलखिन। एहि बेर के सुनलखिन ई बंसी? जे गोपी के भगवान चीर हरण केने रहथिन ते गोपी के कान में सुनाई पड़लै। चीर हरण के बिना महारास में गति नहीं हो सकी। जावे तक जीवात्मा और परमात्मा के बीच में माया रूपी आवरण जे छे वो भगवान हरि नहीं चोरा लेता ताबे कोई जीव के भगवान के दिव्य रस जे छे वो प्राप्ति नहीं हो सके। भगवान और अहां के बीच में एकटा माया रूपी पर्दा लागल छे। एतबी भगवान के अहां में अंतर छे। भगवान और भक्त के बीच में ई पर्दा के अंतर छे। ई जाबे तक ई पर्दा नहीं हटते माया रूपी पट घूंघट के पट खो तो पिया मिलेंगे। घूंघट पट खो मिलेंगे। प्रिया और प्रियतम के बीच में माया रूपी घूंघट जावे, ई माया रूपी घूंघट भगवान हरि हरण नहीं को लेता, अहाँ के माया रूपी घूंघट के भगवान उघारि नहीं दे ताबे तक अहाँ भगवान के नहीं जानि सकै छियै। सोए न जाने जेहि देहु जनाई, जानत तुम ही जान। भगवान जिनका अपन रस प्रदान कर चाहे, भगवान जकरा अपन रस देवा चाहे ओकर आँखि से माया के घूंघट उठा दै छै। ब्रह्म वेद ब्रह्मो भवति, ओ ब्रह्म अपरोक्ष सर्व साक्षात्कार भेला। ओ दिव्य रस एक बेर रस्वादन जकरा करा दै छथिन ओ महारास के पात्र बनि। नूतन जलधर रुचये गोप बधूटी दुकूल चोराय, तस्मै कृष्णाय नमः संसार हिरुरस्य बीजाय। न्यायिक मंगलाचरण क के चिरहरण के ध्यान क रहल छै। गोप बधूटी के दुकूल चोरी करे वाला कृष्ण के हमर नमस्कार। धर्म सम्राट स्वामी करपात्री जी महाराज ए महाराज के मंगलाचरण के बड़ा सुंदर अर्थ के स्पष्ट केलखिन हन। गोपा जीवा तेखाम बधूतय बुद्धयतासाम आवरणानि अज्ञानानि। गोप रूपी जीव के अब बुद्धि रूपी गोपी में अज्ञान रूपी के आवरण दुकूल जे पड़ल य ओ ज्ञान के आवरण के भगवान हरण केलखिन। अहाँ के जे अज्ञान है ओ अज्ञान रूपी आवरण अज्ञान रूपी वस्त्र के भगवान चोरे। चीरहरण अर्थात आवरण भंग लीला। जय जीव के, जय व्यक्ति के, जय आदमी के एक बेर भगवान आवरण बेशक इस संसार में रहे, दुनिया में रहे, परिवार में रहे, लेकिन दुनिया के रंग, दुनिया के माया अपन प्रभाव ओकरा ऊपर नहीं देखा सके। माया में जे रह के माया से निर्लिप्त हो जाए से महात्मा। ई गोपी संसार में ते छथिन लेकिन संसार के वासना के त्याग देने। अहाँ दुनिया में तो छी लेकिन दुनिया के वासना अहाँ के मन में नहीं अछि। भागवत सुनै छी, रास में प्रवेश कर चाहे छी, अपन देह के शुद्ध विसर स्त्री छी कि पुरुष। भगवान श्याम सुंदर के जे बंसी बजलनि, जे गोपी सुनलखिन ने, ई बंसी के आवाज सुन दौड़ल दौड़ल कन्हैया के पास। क्यों गोपी भोजन बनेबै छलखिन तऽ चूल्हे पर भोजन छोड़ि देलखिन आ भगवान लग आबि गेलखिन। केओ गोपी श्रृंगार करै छलखिन तऽ एकटा आँखि में काजल लगेलखिन, एकटा आँखि में बिना काजल लगे नहीं है भगवान लग पहुंच गेलखिन। ई बंसी जे बजलनि गोपी के सुध बुध हेरा गेलै। कियो गोपी ई बंसी के आवाज सुन के जे चीज ठोर में लगायल जाइ छै ओ आँखि में लगा लेलखिन। ठोर में कथी लगेबै छी? लिपस्टिक की डॉक्टर साहब? जे ठोर में लगेबै छियै ओ गोपी आँखि में लगा लेलखिन, आ जे आँखि में लगायल जाइ छै ओ ठोर में। कियो गोपी जल्दीबाजी में जे काजर आँखि में लगाना चाहिए वो गाल में लगा लेलखिन। कियो नाक पर लगा लेलखिन, कियो पतिये के कुर्ता पहिर लेलखिन, जे कियो उल्टे कपड़ा पहिर लेलखिन। ई बंसी के आवाज भागल भागल सब गोपी भगवान कन्हैया के चारों ओर से कन्हैया के घेर लेलखिन। ई गोपी, ई गोपी छियै के लोग कलयुग में अभागा लोग भगवानों पे उंगली उठा दैया, कहिया भगवान के रसलीला के ओ अभागा रास के मतलब नहीं जनैया। एकटा लड़का एकटा लड़की मिलै छै, लोग कहै छै रसलीला भऽ रहल छै। ओ अभागा रास के मतलब नहीं जनैया। ई रास आ भगवान ककरा संगे रास केलखिन? भगवान ककरा संगे रास केलखिन ओकरा ई चीज के बोध नहीं छै, ज्ञान नहीं छै, तेहन बात बाजि रहल यौ। गो मने इंद्री, गो मने इंद्री, पी मतलब पीना, गोभी इंद्रिय कृष्णम रसम पिबती इति गोपी। जे हरेक इंद्री के द्वारा ओई कृष्ण नाम के रस के पान करे ओ गोपी। एतबी नहीं, त्रेता युग में रामावतार में जखन राम जी दंडक वन में आयल रहथिन तो दंडक वन में बहुत साधु संत सबके इच्छा रहे जन राम जी के स्त्री बन के सेवा करिए। राम जी लगे अपन इच्छा प्रकट केलखिन। राम जी कहलखिन एहि जन्म में नहीं आते अगला जन्म। वह दंडक बन के साधु संत त्रेता के बाद द्वापर एले तो द्वापर में गोपी के वेश में एखनो वृंदावन में जे गेल है तो वृंदावन में बहुत साधु के देखते हेबै गोपी के वेश में रहै छथिन, अपन मुंह झपने रहै छथिन, एना क सिर झपने रहल, अपन चेहरा दुनिया के नहीं देखे छथिन। साधु संत श्रृंगार करै छथिन महिला वाला, कहै छथिन हमर पति कृष्ण या, कृष्ण के अपना पति समझै छथिन। वृंदावन जाओ, अयोध्या जाओ, बहुत साधु गोपी के वेश में रही से गोपी साधन सिद्धा सिद्धा मदस कन्या ई सब गोपी बनल। ककरो बेटी नहीं, सब गोपी भगवान कृष्ण के घेर लेलकनि। भगवान सब गोपी के कहलखिन स्वागतम वो महाभागा प्रियम किम करवाणि वा ब्रजस्या नाम मयंक चेत पुत्रागमन कारणम। आओ अहाँ सबके स्वागत। भगवान लग में सब गोपी एलखिन। भगवान सब गोपी के कहै छथिन सुस्वागतम, अहाँ सबके स्वागत यऽ। लेकिन एलहुं किया? कियो अहाँ के पत्र लऽ के दऽ के बजायत जे हमरा लग आउ, आ जखन ओकरा लग जेबै ओ आदमी अहाँ के पूछत हमरा लग किया एलियै, तऽ केहन मोह हैत? मन तऽ करत जे ई केहन पति छै, बजा लेलक अगर कहिए किया एलियै। भगवान सएह केलखिन है गोपी संगे। पहिने बंसी बजेलखिन, बंसी बजा के बजेलखिन, सब गोपी आबि गेलै, सबके कहलखिन स्वागत, बैसू। आब भगवान पूछै छलखिन एलहुं किया? गोपी के कोनो जवाबे नहीं छै, मौन छथिन। भगवान कहलखिन ओ पूर्णिमा के चांदनी देखै एलहुं, तैयो नहीं बुझै। जंगल में घुमा एलहुं, ई जंगल दुष्ट से भरल छै, दुष्टम बनम कुसुमी तेरा केसर, तैयो गोपी किछु नहीं बजै छै। भगवान कहलखिन हे गोपी, पति से झगड़ा क के एलहुं हँ, पति से लड़ाई भ गेल ते हमरा लग एलहुं। घर में कतबू महाभारत भ जाए, कतबू पति से झगड़ा भ जाए, लेकिन बैग उठा के नहिरा नहीं भगना चाहिए। कनिए दूटा बात भेल, तुरंत पति के सौस के ससुर के धमकी दे देला, हम मैके चलि जाए, नहिरा चलि जाए। क्या दिन नहिरा में रहबे, कतबू दुख हुआ ने जीवन वही ठाम पति से कहै छथिन एकटा पतिव्रता स्त्री के ई धर्म नहीं छियै जे अपना पति के छोड़ के दोसर पति पुरुष के पास। पतिव्रता स्त्री के ते धर्म छियै अपना पति के सेवा करा। बहुत देर से जखन कहि रहल छथिन तखन भगवान सेहो गोपी कहै छथिन हे कन्हैया, अहाँ जे एतेक पति के बारे में बता रहल छी, एहि दुनिया में केवल स्त्री टा के पति नहीं होइ छै, पुरुषों के पति होइ छै। स्त्री और पुरुष दोनों के प्राण के पति अहाँ छियै। तुम हो एक अगोचर सबके प्राणपति, स्वामी सबके प्राणपति, किस विधि मिलो दया में तुमको मैं कुमती। हे श्याम सुंदर, सबक पति अहाँ छी, जगत के पति अहाँ, चराचर के पति अहाँ छी। और जे पति के अहाँ हमरा से तुलना कर रहल छी, ओ पति किछ दिन संग में रहैया। जे पति के लोग अपन पति समझ लैया, जे ई हमर पति छी, ओ किछु दिन के पति छी। असली पति जे या तकरा क्यों नहीं पहचान पबै। आ जे पति वादा करै छै जन्म जन्म का साथ हो तुम्हारा हमारा, सात जन्म का साथ हो तुम्हारा हमारा, और एके जन्म में साथ छोड़ के भागि जाइ छै, ओहि पति के लेल मरै छै। ओ पति एहन पति लोग के की करब जे किछ दिन साथ रहे और साथ छोड़ जाए। मीरा जी कहने छथिन ऐसे बर नहीं चाहिए जो जन्मे और मर जाए, बर तो चाहिए गोपाल जी जो चुर लो अमर रह जाए। ऐसे बर को क्यों बरे जो जन्मे और मर जाए, बर तो चाहिए गोपाल जी जो जन्म जन्म संग रह जाए। एहन बर दे हे गोपाल अहाँ छी, एहन बर के पेलखिन मीरा जी। मेरो तो गिरधर गोपाल दूसरो न को, जाके सिर मोर मुकु मेरो पति सो। हेन बर पिलखिन के भक्तमती मीरा। भगवान समझ लेलखिन ई गोपी सब किछ के त्याग हमरा शरण में आयल। भगवान कहलखिन चिंता नहीं करू, आब हम अहाँ संगे रास कर। बड़ा सुंदर रास शुरू भ गेलै। सब गोपी के संगे महारास 10 गोपी गीत हो जेतै भगवान। भगवान के दिव्य रास भ रहल छै। गोपी सब प्रसन्न छथिन, हम एतेक सुंदर छी जे भगवान हमरा संगे रास क रहल या। जखने गोपी सब के अभिमान भेलै, हम एतेक सुंदर छी जे भगवान हमरा संगे नचैया, त जतऽ अभिमान रहै छथिन ओतऽ भगवान नहीं रहै छथिन। भगवान राधा रानी के कहलखिन हे राधा रानी चलू एतऽ से। भगवान राधा रानी के लऽ के ओहि रास के बीच से अंतर ध्यान भ गेला। गोपी सब रास करै छली ने, गोपी के ध्यान भटक गेलै तो देखै छथिन हमरा संगे कन्हैया कहाँ या, जिनका संगे रास करै छल ओ कन्हैया कतऽ गेल। आब ओ गोपी कन्हैया के तकै के लेल कानि रहल छथिन। पीपल पेड़ से एलखिन पूछै ला, नारायण के रूप में अहाँ के दुनिया के पूजैया, अहाँ बताओ हमर प्रियतम कृष्ण कतऽ चलि गेल। तुलसी माता से गोपी पूछै छथिन हे माँ तुलसी अहाँ बताओ ने हमर कृष्ण हमरा छोड़ के कतऽ चलि गेल। पृथ्वी माता से पूछै छथिन हे पृथ्वी माँ कतौ हमर कृष्ण हेता ने, चरण ई धरतीये पर हेते। अहाँ बताओ हमर कृष्ण हमरा छोड़ के कतौ गेला? पृथ्वी माता कोनो जवाब नहीं देलखिन। भगवान जे राधा रानी के लऽ के गेलखिन, रास्ता में राधा रानी कहै छथिन स्वामी हमरो कतेक दूर चलायब, हमरो से चलल नहीं हैत। भगवान राधा रानी से कहै छथिन नहीं चलल हैत तो हमरा कन्हा पे बैस जाओ। राधा रानी जे अपन प्यार उठेलखिन हँ भगवान के कन्हा पर बैसे के लेल, स्कंद आरूढ़ जखने प्यार उठेलखिन बैसथिन कन्हा पर, भगवान राधो रानी के छोड़ देलखिन। राधो रानी से दूर भ गेलखिन भगवान कन्हैया। आब त राधा रानी सेहो कनऽ लगलखिन भगवान के याद में। ओ गोपी सेहो कनै छथिन, हे नाथ रमन प्रेष्ठ क्वासी क्वासी महाभुज। मैं के हे रमन वल्लभ, हे रमन वल्लभ, हे रमन वल्लभ, हे प्रियतम, हे कन्हैया कतऽ गेलहुँ? एक बेर हमर दर्शन दिया ही श्याम सुंदर। गोपी कन रहल छथिन, कनैत कनैत राधा रानी सेहो कन रहल छथिन, कनैत कनैत सब गोपी, सब गोपी जमुना के किनारे में एलखिन हँ। भगवान के संसार में कत्तो तय के ले, लेकिन जाबे भक्ति रूपी जमुना के शरण में नहीं जाए ताबे कन्हैया मिले वाला नहीं। सब गोपी जमुना के शरण में और राधा रानी एलखिन और भक्ति पूर्वक एगो गीत गेलखिन। ओहि गीत के भागवत में गोपी गीत कहल जाइ छै। भागवत में चारिटा गीत, बेनु गीत, भमर गीत, गोपी गीत और रुद्र गीत, ई चारिटा गीत के बड़ा महत्व छै। गोपी गीत गबै छथिन और ओहि गीत के हमहूँ अहाँ अनुकरण करी। गायल तऽ सबके नहीं हुआ, जिनका गायल हुआ वो मोबाइल में सर्च कऽ के गाबि सकै छी, लिरिक्स निकालि के गोपी गीत। जय सारा आ गए हैं, वृंदावन आ गए हैं। ऐसा बना दो मुझको कोई न जाने इस राज को, आए मैं हूँ सहेली तेरी हो, ऐसा ब्रजराज को। ऐ मेरे भोले बाबा तब से गुपेश्वर नाम है, ब्रज मंडल में तेरा हो, तेरा बनाया बहुत धाम है, इन चरणों में जाओ। सब आदमी एक बार दोनों हाथ ऊपर करेंगे, भोले बाबा भोलेनाथ की। इन चरणों में जाऊं जाऊं बलिहारी दास प्रभु हम तुम्हारे वृंदावन आओ, बलिहारी दास प्रभु हम तुम्हारे वृंदावन आ गए हैं, वृंदावन आ गए हैं। एक दिन वो भोले भंडारी बन के ब्रिज के नारी वृंदावन आ गए हैं, वृंदावन आ गए हैं। विवाह हेतै जजमान के तरफ से चाय नाश्ता समोसा सब घबरायब नहीं, खूब नाश्ता के व्यवस्था केने छथिन। ई जे 10 लाख रुपया महीना अबै छै ओ जतै कतऽ? अहाँ सब नाश्ता कहिए के जायब, चाय नाश्ता के व्यवस्था छै विवाह में। काना लगल लाला के पकड़ के, लाला हम किस कैल मैया के छोड़ के मथुरा चल जाए? आके कहियो प्यार नहीं केलौं लाला। एकटा बात हमेशा हमरा, एकटा मटकी ना मुझे पीने का शौक था ना मुझे पिलाने का शौक, हमें तो बस नजर मिलाने के शौक था। लेकिन देखो तो नजर भी उससे मिला बैठे, देखो तो सही, नजर भी उनसे मिला बैठे जिन्हें अपनी ही रस पिलाने का शौक था, जिन्हें अपनी से रस पिलाने का शौक, भगवान रस पिलाने का शौक, भगवान भगवान नजर नजर के देलखिन रथ के नीचा भगवान जय। भगवान मथुरा जय, भगवान मथुरा जय। प्रेम से बोले भक्त वत्सल भगवान, प्रेम से बोले भक्त वत्सल भगवान की जय, की जय। रसतारोगे सखिया करी है रसतारोगे। एक बेर कनिया उ सब दोनों हाथ ऊपर करियो कि कन्हैया नहीं जाए ब्रज छोड़ के। सब आदमी दोनों हाथ ऊपर करके हाथ संगे संगे गावा के छै। हां रथ को पकड़ के राधा रोए, रथ को पकड़ वाली है ये भी ढलने ढलने वाली है, वाली है। भगवान मेरे घर आए थे। नाग देवता छियै, चिंता नहीं करियो, कथा सुनी ले आयल छथिन। किछु नहि करियो, चलि जथिन। वैष्णु हजूर तबे हरू वैष्णु राम रो छा ला वैष्णु धुन बाज्यो, धुन बाज्यो पक्के कृष्ण हुन ना बजाय दो बांसुरी ऊंचा हमरो मन, जत्ते बच्चा बांसुरी तत्ते पुच्छा मन। चिंता नहीं करू, कनी देर में भगवान के ब्याह, भगवान के बाराती में आबि रहल छथिन नाग देवता। चिंता मत कीजिए, अहाँ सब आदत नहीं बदलबै। शांति बके बैसू ने। माना की आदत को बदलना आसान नहीं, माना की बदलना आसान नहीं, आसान नहीं होता, पर जो आदत ना बदल सके, पर जो आदत ना बदल सके, ए भुरकी बात, ए भुरकी बात, जो आदत ना बदल सके, जो आदत ना बदल सके, फिर वो इंसान नहीं होता, फिर वो इंसान। यदि इंसान है तो आदत को बदल लीजिए, शांति होके बैठिए। कुब्जा सपना देखने रहतीन, सवेरे चंदन के कटोरी लो के जा रहल छल। कुब्जा कुरूपनी के हाथ में चंदन के कटोरी देख के भगवान कहै छै, हे सुंदरी, हाथ में भगवान भगवान मारल की छाती पेला, मारल की छाती पेला, कंस सिंहासन से नीचा गिर गेलखिन, कंस के छाती पे चढ़ के देवमुष्टिका के प्रहार कंस के प्राण के अंत भेलै। वसुदेव सुतम देवम कंस चानुर मर्दरम देवकी परमानंद। इंसान जा रहे हैं, कप इंसान जा रहे हैं, कफन में लिफन में लिपटा कुछ अरमान जा रहे हैं, लिपटा कुछ अरमान जा रहे हैं। इंसान के कंधे पे इंसान जा रहे हैं, इंसान के कंधे पे इंसान जा रहे हैं, कफन में लिपटा कुछ अरमान जा रहे हैं। जिनको ना मिलेगा शांति और मुक्ति भक्ति कथा की दुनिया में, जिन्हें ना मिले शांति इस कथा रूपी गंगा में, वो सीधा शमशान जा रहे हैं, शमशान जा रहे हैं। इसीलिए वहीं जाके फिर शांति मिले। बेटा दूध कम किया पीलक, कहीं बेटा के नजर ते नहीं लगे। उधर जखन हम बस बंसी बजेबै छलहुँ, हजारों गाय चारों ओर से घेर ले छै। राधा रानी के जे कहने रहो अहाँ से मिला, ओहो बरस बीत गेल। सबके हम झूठ बाजि के जेना हमरा मैया जसोदा के याद अबैया, राधा रानी के याद अबैया, गोपी के याद अबैया, तहिना हुनको तऽ हम ई जे नदी, ई जे नदी देखै छियै, ई नदी देखै छियै, ई नदी जसोदा के आँखि के नदी, जसोदा के आँखि के आंसू छियै, आंसू छियै। जे दिन से भगवान, जे दिन से भगवान जसोदा से दूर, जसोदा से दूर भेलखिन, जसोदा एतेक कनलखिन भगवान के याद में, जसोदा के आँखि से, जसोदा के आँखि से आंसू द्वारा एगो नदी बनि गेलै, आंसू द्वारा एगो नदी बनि गेलै। ई नदी जतऽ अंत हेतै ओ जसोदा के भवन छी। उद्धव, उद्धव ओहि नदी के सहारा, मैया जसोदा ओहि नदी के सहारा मैया जसोदा के घर में एलखिन। जसोदा जे पलंग पे भान सुतै छलखिन, ओहि पलंग पे बैस पंखा हंकै छथिन, लाला ओ लाला लाला से जने लाला। उद्धव देखै छथिन एहि पलंग पर कियो नहि छै। फेर ई जसोदा सुतै लए ककर रहै छै, ई पलंग तऽ सुनसान छै। सुतल पलंग विषम बेल जोगिया, विषम बेल जोगिया, निंदिया न मोही सोहा। ओहि दिन से जसोदा सुतलखिन। उद्धव ताबे में कहै छथिन मैया ओ मैया, हम कृष्ण के संदेश लऽ के एलखिन। मैया जसोदा उद्धव के पैर के काना लगलखिन, लाला अहाँ कुशल से तऽ छी, संदेश कहै छथिन अमर कृष्ण कुशल से या, सब हाल बता देलखिन। मैया जसोदा कहै छै उद्धव इएह ओ पलंग छियै जै भाय में के नहि लड़ै छै, भाय भाय लड़ै बाहर वाला मारी लबै, ई कतऽ के धर्म छियै? जे राम बाली के मारि देलखिन, सुग्रीव बाली में लड़े, ई भगवान के काज छी। भावरा की बिगाड़ने रहे राजा बलि, यज्ञ तक करै छलै, 3 फुट के एलखिन बौना बन के, 3 पग में बौना बन के एलै, सब किछु लूटि कऽ लऽ कऽ चलि गेलै। दैसी ले बलि राजा झिलमिल झिल्ला देवसी रे, अपन सिरो देबऽ पड़लै, सर्वस्व देबऽ पड़लै। के जदिन रे भौरा ककर इतिहास कहू, राजा हरिश्चंद्र सत्य बजै छलै, तकरा डोम के हाथे बिकऽ पड़लै। पत्नी मोहब्बत करके पछताए रे उधो, रे तुमसे क्या कहना। में कुंडल शोभे भक्त के मनवा मोहे, कान में कुंडल शोभे भक्त के मनवा मोहे, गले में जंती माला श्याम जी लागे आला। ओ आज मेरे श्याम की शादी है, आज मेरे श्याम की शादी है, श्याम की शादी है मेरे घर श्याम की शादी है, हो श्याम की शादी है मेरे घर श्याम की शादी है, आज मेरे श्याम की शादी है, आज मेरे श्याम की शादी है। इधर भी पायल बाजे, इधर भी घुंघरू बाजे, इधर भी पायल बाजे, इधर भी घुंघरू बाजे, इधर भी चूनर चमके, इधर पीताम्बर चमके, इधर भी चूनर चमके, इधर पीताम्बर चमके। ऐसा लगता है मानो अल्लाह है। जे सब नहा के आयल छी दुनू हाथ ऊपर करियो तो शादी में भगवान के विवाह में जे सब नहेने छी सब आदमी ताली बजा के। आज मेरे श्याम की शादी है, आज मेरे श्याम की शादी है, श्याम की शादी है मेरे घर श्याम की शादी है, श्याम की शादी है मेरे घर श्याम की शादी है, आज मेरे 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 श्याम की शादी है। बोलिए दुल्हा दुल्हन करेंगे। मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुड़ध्वज मंगलम पुंडरीकाक्ष मंगलायतनो। हाँ बरमाला पहनाओ पहनाओ। जोरदार तालियां होनी चाहिए। बोले दुल्हा दुल्हन सरकार की। एक बार जोरदार होना चाहिए तालियां। सब तो कनी कम कमजोर कर दिली जाए। आओ दुल्हा सरकार के एकटा गारि सुना दिए। बोले दुल्हा दुल्हन सरकार की। आओ हम सब एकटा सुंदर सा और पंडित जी के डाली में नाम लिखाबू जिनका जिनका नाम लिखे बाकी। और हमारे जजमान जी बैठ जाओ बैठ जाओ। चलू सखी हिले मिले जनक के आंगन, दुल्हा बनल श्री कृष्ण हे, दुल्हा बनल श्री कृष्ण हे। चलू सखी झिल मिल जनक के आंगन, दुल्हा बनल श्री कृष्ण हे, दुल्हा बनल श्री कृष्ण हे। और सिंदूरदान के तैयारी करा नौआ हो उखैल लावा। दुई किशोरी बीच एला वशिष्ठ गुरु, दुई किशोरी बीच एला वशिष्ठ गुरु, एक गुड़ छति एक श्याम हे, दुल्हा बनल देखू श्याम हे। चलू सखी ले मिल जनक के आंगन, दुल्हा बनल श्री श्याम हे, दुल्हा बनल श्री श्याम हे, दुल्हा बनल श्री श्याम हे आहे, दुल्हा बनल श्री श्याम हे आहे, दुल्हा बनल श्री श्याम हे आहे, दुल्हा बनल श्री श्याम हे। पैरी चैन चलियो सखी श्यामल सुंदर जमैया, हे सोहावन लागे दुल्हा बनल चैत श्याम हे, सोहावन लागे दुल्हा बनल चैत श्याम हे, सोहावन लागे। परिछन चलियो सखी सुंदर जमैया हे, सोहावन लागे। आ बड़ बाबू के कनी नाको पकड़ के लटकबे, कनी नाक पकड़ के कनी लटकबे बड़ बाबू के। दुल्हा बनल चैत श्याम हे, सोहावन लागे, दुल्हा बनल चैत श्याम हे, सोहावन लागे। परिछन चलियो सखी सुंदर जमैया हे, सोहावन लागे, हे सोहावन लागे। दुल्हा बनल जय श्री राम हे, सोहावन लागे, दुल्हा बनल जय श्री राम हे, सोहावन लागे, हे सोहावन लागे। दुल्हा के परिछन भ गेलै। एक बाद दुल्हा एला आंगन में, आंगन में उठंगर भेलै। सखी कहै छथिन हे आंगन में ठार दुल्हा लगै छथि कोना, ए जी आंगन में ठार दुल्हा लागै छथि कोना, दुल्हा लागै छथि कोना, ए दुल्हा लागै छथि कोना, ए कोना लागै छै यौ, ए कोना लागै छै कहियौ ने। ए आंगन में ठार दुल्हा लागै छै कोना, हे लगै छथि एना जेना सखुआ के खान, जेना सखुआ के खान लगै कोना। आंगन में ठार दुल्हा लागै छथि कोना, हाँ हाँ लागै छथि कोना, हे हाँ लागै छथि एना जेना कचुआ के गाछ लागैत छै, जेना जेना सखुआ के गाछ लागै छै जेना। आप पाहुन पकड़ के कहै छथिन यौ पाहुन राति काफी भ गेलै, आप चलू ने मंडप पर विवाह नहीं करबै, भोर भ गेलै। पाहुन लोग एलखिन, उनसे पूछै छथिन एकटा बात हमर कनी सुन लिया। एकटा बात हमर कनी सुनि लिया। बीत का आगा पैर दिया। ई विध के आग पैर दिया। एकटा बात हमर कनी सुनि लिया। पाहुन ई भुरकी नगर छियै, एहिठुमका विध बहुत प्रसिद्ध छै। एहि ठामक विध प्रसिद्ध अछि। एहि ठामक ई विध प्रसिद्ध अछि। पाहुन माय बहिन केर नाम लिया। पाहुन या पाहुन ए सखी सब, सखी ओ बहना, दुल्हा सरकार से पूछिए उनकी माँ का नाम क्या है और उसकी बहन की नाम क्या है, पूछिए। बेचनी देवी है माँ का नाम, बेचनी देवी। और दुल्हा जी माँ और बहन के नाम की छी बताना। गुप्तचर द्वारा सूचना लगल है बेचनी देवी। दुल्हा के सरकार के माय के नाम छै बेचनी देवी। पाहुन my बहिन के नाम लिया। एकटा बात हमर कनी सुनि। एकटा बात हमर कनी सुन लिया। ऐ विधि केर आगा पैर दिया। एहि विधि केर आगा पैर दिया। एकटा बात हमर कनी सुनि लिया। एकटा बात हमर कनी सुनि लिया। एक बात हमर कनी सुनि लिया। पंडित जी आयो सिंदूर दान करब, कन्यादान करो ने। सिंदूर दान बाद में, तो पहले कन्यादान करो। लिया लिया लिया, उठू उठू उठू, बड रात भेले। सिंदूर दान कन्यादान करबियो पहिने। और जजमान जी सागर बरितिया सबके जे स्वागत होबाक चाही। आब जंगिया चढ़ाई बाबा पिछला मंडप पर। बाबा करुण दिया दान हे। आहे बाबा करुण दिया दान हे। जंगिया चढ़ाई बाबा